छी। अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके जे छै से डाली भरऽके पूर्ण विधि दऽ रहल छी। डाली जे भरब तऽ बाँसके डालीमे भरब, पित्तरके थारीमे नहि भरब, चाहे स्टीलके थारीमे नहि भरब। डालीके मतलब छै बाँसके डाली जे वंश हमर बढ़ैए, तऽ ओहि डालीमे रहैए अहाँके औकरी, नारियल, केला, खीरा, डाँरा। डाँरा तऽ लोक उसरगि लैए पूजो कालमे, कते लोक ओहिमे डाँरा धरैए। पान सुपारी नारियल तऽ नियमसँ देबे करियौ। देखियौ, आब लोक कहै छै कि डाली भरै छै तऽ डालीमे नारियलके महत्व छै। जाए टा बेटा ताए टा नारियल। आ ई नारियल धरबे करू, जाए टा बेटा अइ ताए टा नारियल अहाँ धरू, तखन डाली भरू। डालीके नव नव डाली नहियो अइ, चौड़चनो तौड़चनमे के डाली अइ, तहूसँ काज भऽ जेतै डाली भरऽ लए, लेकिन बाँसके होबक चाही, प्लास्टिकके नहि। जे प्लास्टिकमे धऽ कऽ भरि देबै से नहि अइ, ई बाँसके डाली होबऽके चाही। ओहूमे भगवती लए धरबनि तऽ अहिपन धऽ कऽ, तखन डालीमे सुपारी पान जते जे सामान छै से सभटा धऽ कऽ, अहाँके नारियल, केरा, खीरा, सेब, संतरा जतेक छनि से। बेटा जाए टा अइ ताए टा नारियल अहाँ धरू, जाए टा बेटा अइ ताए टा डाँरा धरू। हाथमे रोली बान्हऽके तऽ रोली सेहो धऽ दियौ, जे कलाबा जे कहै छियै अहाँ से धऽ लिअ, रोली धरू। जे बच्चाके चन्दन लगायब कहि कऽ से अहाँ धऽ कऽ आ तखन अहाँ डाली भरू। अहिपन धऽ कऽ सभके लाल कपड़ासँ चाहे पियर कपड़ासँ नीकसँ झाँपि कऽ, उघार नहि रहऽके डाली, एको रत्ती डाली उघार नहि, पूरासँ अहाँ झाँपि दियौ। ओहिमे फूल, काशीके फूल धऽ दियौ, कुम्हराके फूल जे होइ छनि से धऽ दियौन। दीप धूप अगरबत्ती सब जरा कऽ, जाहि दिन व्रत रहत ताहि दिन डाली भराइए। ओहि दिन अहाँ भोरमे व्रत कऽ लेने छी तऽ नहा सोना कऽ जे पूजा करऽ जायब तखने सभचीज डालीमे धऽ कऽ, औँकुरी सेहो धरब, सभचीज डालीमे धऽ कऽ आ तखन जा कऽ अहाँ ओहिठमन हुनका भगवती लगमे धऽ देब, जहाँ भगवान छथि तहाँ अहाँ धऽ देबै। पूरा झाँपि कऽ, एको रत्ती उघार नहि, पूरा एकदम झाँपल तोपल कऽ। चङ्गेरा बान्हि कऽ पठेने रहथिन ने, तऽ ताहि दुआरे ई चङ्गेराके पूराके बान्हि कऽ बाँसके डालीमे धऽ कऽ। पित्तरके थारीमे जे सोचब धरब से नहि, सभ चीजके महत्व छै अपन अपन। बान्हि कऽ हुनका लगमे धऽ देबनि आ धऽ कऽ तखन हुनका प्रणाम कऽ लेबनि। जाए टा बेटा रहत ताए टा नारियल धरब, खीरा धरब, औँकुरी धरब, केरा धरब, सेब धरब, संतरा धरब। ओहिमे जे अहाँके कलावा, जे कच्चा धागा जे छै से धरब, धागा बिकाइ छै से धागा धऽ लेब, रोली धऽ लेब, सभ धऽ कऽ प्रणाम कऽ कऽ हुनका दीप जरा कऽ हुनका लगसँ तखन चलि आयब। ताहि लए डालीके बहुत महत्व छै। तऽ ई डाली भरऽके विधि विधान देलहुँ, अपने सबके नीक लागत। चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, जय जितवाहन।